हाँ लवली बोलू ना कथी भेल? भेलै कथो नहीं, कुछो भेले रहते तऽ फोन करबै। कहली मिलाउ न। ए भेटे के लेल? जे गाछी में अपना दोनों के नाम लिखायल वही गाछी में। उ तो अपन परमानेंट स्थान है। अबै छी अबै छी। अरे जय श्री आ केला कोन देने छ काम धंधा हो कि ने तोरा? आ कहाँ कोन देखने छी? देखो बाबा कते बढ़िया हाथी। अब हमहूँ देखै छी, हमरा मोतियाबिंद नहीं है धेने, हम देख रहल छी हाथी। देखो बाबा कते बढ़िया केरा के छीमी। हमहूँ देख रहल छी केरा के छीमी। उ कदी हम बच्चा छी से हमरा पोहलाबै छ? कथी भेलै बाबू? ई कोन केला धरने है ये कुखरा छै ने? काम धंधा एकरा है कि नहीं कोनो? कैले कोन देना छलै? नहीं माय कथो नहीं करे छली। हाथी से तोरा लव भ गेलौ? आँय की कर देखैत रहै आ छै? हाथी से ने ई साला के मोबाइल से प्रेम भ गेल है। ई हरदम रहै छै भन भनाइत। राति के जे हमरा लग सुते है, हाँ। भरि भरि राति कुहरैत रहै छै मुँह पर ओढ़ना धऽ कऽ। ए त कथी देह दुखाइत रहे त कथी कुहरत नहीं? ए तू तऽ हर जोतै छै हर। पहाड़ में सुरुंग करे वाला ठिक्का तोरे भेटल हो ने? सब अपन गप कर हम चलली। आब आय, कतऽ जाइ छै तऽ रौद में? आ रौदा कहाँ है? गाछी में जेबै त ठंडा रहते ना। ये ते दोपहर में के जाइ छै कतऽ से कतऽ तू में? त लोग के काम रहे त काम अपन छोड़ देता है। चल घर में बैठ। पूरा बेकहल भ गेलै ई। ए ओकर बात पर हमरा नहीं तू रोक। ए, गेला बड़का बिजनेस में फेन। छोड़ दे धुन, धिया पुता छै ओहिने घुमैत रहै छै, कथी करथिन? अच्छा बैठो तऽ हम चाय बना। कोनो हम नहि बुझै छी से उ सार के कोन बीमारी धेने छै से। आ कनिया के की कहिए खोलि कऽ मोट भाषा में मुदा तऽ कहि देलियै। अच्छा ले लगल रह। ऐ गलफुलिया कतऽ चलले गई? बाबा साथी ल से अबै छी। ऐ, एते बड़का दुपहर में तू साथी लग जेबही? मरिए देबो। हाँ बाबा हाउ हम मेहदी लगेलिए ना त हमर साथी गल के लगा देत, ओकरे जाइ छी लगाब। मेहंदी लगाबऽ जाइ छै? ऐ बड़ा तू कलाकार भऽ गेला गे कलाकार। कथी भेलन बाबू? चुपा। कथी भेलै? सबटा खेला तोरे छियै। हाँ अखन दुपहरिया में घूमे के टाइम छै? आय ए घूमे जा है? नहीं माँ ठसके है ना, कल के मेहंदी लगा दे ओते जाइ छी त बाबा हुरकै है। ए बुढ़बा तहिना रहै छै, सिक्योरिटी गार्ड जकाँ मुख धेने रहै छै। जो गे जो, जो लगा दिए मेहंदी जो। जाइ छी। धिया पुता छै घूमते फिरते नहीं तऽ केना हेतै? हजार धिया पुता है तऽ घुमा दह पूरा चारू धाम दूर दुनिया। हाँ, एक दिन एना चिचियाते चिचियाते प्राण त्याग देतै यौ। हमरा कोन मतलब ये, मरौ की जरौ, महतैरे तनकै छै ने। धत्, हमर नींद खराब भऽ गेल। कहाँ ये ले एके बजे साहब के बैठल छी। कभी कम नहीं करना कोई सितम सह लेना। ब्रेक लगाओ। मर जाएंगे आशिक वरना प्यार कभी। कान केला बंद कर लेलिए? चुपू न फाटल स्पीकर न मुखरा के ठेकान न अंतरा के, सीधा बीचे बाटे हुलल जाइ छी हुलल जाइ छी। त हमरा जेहने जेहने अबे हम अपन तेहने अपन हम अपन गा लै छी। नहीं गा कोन ठीक कान में से खून उन बह लगते, हमरा हॉस्पिटल में भरना होय पड़ते तब। ए हमरा आवाज सुनला के बाद अहाँ के कान में से खून निकले है ना? और कथी? त ठीक है अते रहू हम चल ली। नहीं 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 रुको ना रुको ना बैसू ना। कथी? हम तो ओकरा से मजाक ना ना कोन चीज खून निकल जाता तो ढौआ है हमरा ला। नहीं बैसू ना ओहने मजाक के लिए। हाँ तो कहो। एक तो खाना नहीं पचल गा हमरा। ए तो बुझू ना गैस बन गेल हाथ। दूर हम सीरियसली बात कर छी, कते मजाक करने रहै छी 24 घंटा। खाना नहीं पचे तो वो अहाँ से नहीं भेंट भेलै ना से छटपट्टी लागल छल, एकदम बेचैनी होइ छलै कि तऽ हम केना केना के बहाना कऽ के ना अयली। हमर मुढौसा बाबा है ना हाँ। से कत कतऽ जाइ छी तऽ हम बहाना लगा के एली। आय हाय सुपर सोना एहने बहाना लगाओ। कहली कथी ठसकी के जाइ छी हम मेहंदी लागबो। ठसकी के नाम लऽ कऽ? हाँ हमरा अपने नहीं होइ मेहंदी लगबो, हमरा इहो उ छौरी लगा देलकी। हाँ हमरा से अहाँ एते प्यार करै छियै? अहूँ करै छी कि देखो हमर मेहरी कते लाल भेल, तो रूपचनो लिखने छी लेकिन कोई बुझतै नहि। आ, शिकारी केना के लिखने छी तो मिही मिही कह के लिखने छियै। हाँ, तऽ आब एकटा बात कहू? हाँ। पता हमर बाबा ओहि दिना परसुक ना माउस लेने रहे आ से अहाँ के नहि बात केलियै हमरा तऽ ओ नहि खियाल हमरा। आलू साहब ई छौड़ा छौड़ी जे बैठ के कथी करे हाय सुन पड़तै कथी बतिया है। अहाँ तऽ प्रेम करै छी से तऽ कहि लेली हमरा। हाँ। लेकिन हम कते प्रेम करै छी हम ओ केना ढहकू जे अहाँ हमरा रोम रोम में बसल छी पता है? हम्म। अहाँ हमरा से लव तऽ करै छी पर जतबैत नहि रहै छी। आलू साल ई तऽ लुकचन आ लवली है। हाँ बुझि गेलियै, आब जाइ छै बाबा के कह। ए, हम प्यार नहीं जतबै छी ने, तऽ अहाँ सबके चाही कथी? खाइतो टाइम में लव यू कहियो, सुतऽ जाइ छी तऽ गुड नाइट नहीं कहियो, I love you कहियो, उठलियै तऽ गुड मॉर्निंग नहीं कहियो, I love you कहियो, तब करब प्यार अहाँके, तब हाँ तऽ बुझायत। कथी लव यू कहि देबै तऽ घटि जेबै? क्यों लवली, अहाँ कहबे करबै हम प्यार करै छी, ताहिसँ नहि होइ, बुझलियै? अहाँ फोन करै छी तऽ हम दौगले चलि आबै छी। अबै छी कि नहि अबै छी? अइले से नहीं होए, खाली कनी प्यारो मोहब्बत वाला बात करे पड़ी, चंडाल नहीं बन के रह पड़ी तो। शिवा काका हाउ, शिवा काका हाउ। कथी भेल? रुपचन आ लवली नहीं हाँ। गाछी में बैठ के गप करे हो। रूपचन आ लवली? हाँ। ई पिंगला के पोती है सर? हाँ। बाप रे, पिंगला के त ई नाक कान कटा के छोड़ देती छोड़ी। तू देखली है? हाँ। चल हमू देखा दिया। देखियो ना हे, ई चूड़ी हम अहीं के लागी पहन लियो, अहीं के हम घर वाला मान के चूड़ी पहन लियो, मेहंदियो लगे दे छी है। एने देखियो, अहाँ पहनने छी ने, एहिसँ हम बुझि लेने छी कि पक्का हमरे दुआरे होते पहनने। हाँ, अहीं के एकरा लागी कहे पहनने प्रेम छी। जे अंदाजे बुझि जाइ। अहाँ कहै छी घोसि घोसि कऽ हमरा कहू, हम कहै कि अहाँके ई चूड़ी हमरे ला पहनने छी, अहाँके पीठ पर लहरि जेत। चूड़ी मजा न देगा, आहा। कंगन मजा न देगा, आह। तेरे बिना ओ साजन सावन मजा न देगा। एकरा दुनू के बोली सुनै में हमर देह में गुदगुदी हो। हैं? एक थप्पड़ देब कि ने डेढ़ बीत के छा के छा गुदगुदी लगे। बस। बोला। हो केन के दर सुना था ना। कनिया, ए कनिया। कथी भेलन बाबू? हमरा मिर्गी के दौरा पड़ले, आब हमरा ठीक गत सार के बेटी के तकू से कहै छी हम चाय हानि ले सुनै नहीं छी। होतै ठीके छै, जाइ छै हाथ काटि के चूल्ही में तऽ ढुका देबै यो। गैस सिलेंडर लाबै ले बाजार गिरल छै, चाय पिए ले कना आरती उठल है बुढ़बा का। रौ बై, ई तऽ फेर एगो नया बहाना खोजलकै, अब गैसे धऽ धऽ नचतै कै दिन। काका, पिंगला काका। हाँ। अरे एकटा गप कहै के छलै तोरा। बैठ ने बुआ, कह ने रौ गप, कते कर के तऽ परेशान छी हम। काका की कहिय, जुग जमाना बड खराब है। खराब है? हाँ, कन धिया पुता पर ध्यान दह। ककर धिया पुता रौ? काका तोरे पोती ने हा? हाँ। लवली। हाँ। की कहिया काका, गाछी में जे गेलियै ने हम। अच्छा। तो उ छोड़ा जे पटना के बेटा ने घुरघुरा। हाँ। हमरा उ कहलक तऽ हमरा तऽ धिया पुता छलै, ओकरा गप पर विश्वास नहि भेल ग। हाँ। तऽ हमरा कहलकै चलो तोरा देखा दै छियौ, आ देखल जगह की कहिया काका। कथी भेलै छै तो? रे उ ने हौ गुगला बुढ़वा। हाँ। गुगला बुढ़वा के पोता रूपचनमा संगे जे है से उ गाछ लग बैठ कऽ दुनू प्यार मोहब्बत वाला बात करै छलक। हे भगवान, हम बुझै छलियै यहाँ दिन हमरा देखऽ पड़तै। साचे बात कहै छी ने रौ? काका तू बूढ़ छ, तोरा हम झूठ बजबै? हे रे बौआ, आब तऽ हमरा कुछ बदल नहि दै छौ, कुछ नहि बदल दै छौ। हमरा जे छै ने एगो ओकर महतारी मोटकी हम दूसरी सब खेलावे हक के नहि छै, सब खेलावे हक के नहि छै। ओकरा सम्हार, नहीं तऽ तोहर बदनामी कते होता से तू बुझते छह, हाथ से बेहाथ भऽ जेतौ पोती। हाँ, ले काका हम जाइ छियै, हमरा छलै फर्ज कहै के हम कहि देलियै, बाद बाकी जान तू आ तोहर काम जानता। की करबै हम? कथी भेलै? फेर आती उठि गेलै? आती तऽ तोरा हम पाती पाती देबै देबै हैं? लवली गेल छै मेहंदी लगबै ले हैं? तब कतऽ गेल छै? गाछ में कोन मेहंदी लगै छै हैं? गाछ में? ई पागल भए गेल छथिन बाबू। अखन जे हमरा शिवा बुआ कहि के गेलै ए, उएह जे रूपचंद संगे छै गाछी पर बैठल है, की करै है, नहि करै छै, हे भगवान। ये दैया के दैया तऽ 18 छथिन, जाके देखतू ने कतऽ है छौड़िया। जाइ छी अखन जे हमर गुगला पोता के सर के हम कुंडी कुंडी काटि देबै हम। ओ हमरा नहि चिन्है छै आ सबके जे तू छ तू, आ हम की करबै जे हमरो नहि बुझल छै। हँ my. दैया के दैया, ई छौड़ी तऽ हमरो विश्वास तोड़ि देलकै ग। ओहि छौड़ी के केना कऽ समझाइए नहि समझाइए, आब तऽ बड़का टेंशन भऽ गेलै कपार पर। आब बुढ़बे जे करतै से करतै, ठीक करतै भला। नहि बुझै छै ओ अपने आप के, आँय? आइ जे हमरा भेटतै तऽ हम आ पिंगला बड पिनकल देखै छियै, कतऽ जा रहल छ? चुप! तोरा रूपचंद के एते हिम्मत भऽ गेलौ हमरा लवली के उलाइन मारतौ? सार के हम बेल देखा गुड़ के बैठे छी, ओते हम काट के धऽ देबै। हाँ सुना ना, अरे कथी बात सुनबै? अरे तोई भाला में केने, बाप रे बाप। अब की कर सकत पिंगला हमर पोता के? ए, गूगल बाबा का छै जे हमर पोता के कोई रुइया भगल नहीं कर सके, एकटा बात बुझ लो हो। अखन के हम जाइ छी। सार पिंगला का के हिम्मत हमर पोता के मारत, सार देबै। कैला बसा कर दी होई है। वएह तऽ वएह तुल्लाबा ने भेलै कथी? कहै छै हमर पोती के कथी, ओकर पोती बड़ सतबरती है, बड़ सतबरती। ये ओकर पोती संग बात करै छलै? हाँ, वएह दुआरे कहै छै तोहर पोते के गलती है। इहो बुढ़बा के जे दिमाग है ना, पीठे पर जाओत ना, नहीं तो छोड़ा के मार के सुता देतै। जाओ झगड़ा नहीं करते, समझा देतै खाली। होते होते हमर पोता के देह में भीड़ जा तू। समझा देतै बाबू, झगड़ा नहीं करते। सब ई छोड़ा के करतुत है। आइ आबऽ दे ई बदल खसुआ के, आइए हम इलाज करै छी एकरा। सजनी हमर देखू एक नजर, बिजली ना नहीं गिराबू दिल। आ यहाँ गीत रटने छी कि दिल से निकलैया? पूरा दिल से निकले। आ देखियो हम अहीं के दीवाना छी, दीवानी हमर। रे साहब, तू दीप कहिया के दीवाना? बाबा हो, अब तू छा। हम छियै, तोरा हिम्मत केना भगलो रे? तोरा औकात की हो जो हमारी पोती से तू अब गीत सुनबे छली बाबा। गीत सुनबे छली? अखन घरे जा जाओ। तोरा हटलियो तो बात बुझला तू। ऐ मेहंदी कता लगले छोरा के? मेहंदी कता है मेहंदी? बाबा हो, लगा देली ठसी के मैंने घर घर। तू अतः रुक, अतः रुक, अतः से हिलिया नहीं, नहीं तो हम टांग काट देबो। बाबा हो, वो मेहंदी लगा के एलग, हमरा कल के गीत सुना दिले त हम गीत सुनाबे लगलिए ग। ऐ रो त ई धोखरा पतरा में के गीत सुनै छै? कोन ओहन गीत गबै छला? कोन एहन गीत गबै छला? सच बात की बात है से कह। ए बुढ़बा, बेसी एना ओना नहीं करा। ई एकरा से हम प्यार करे छिए, ई हमर दिलो जान है। प्यार करे छी? हां। अरे बाप, तू प्यार तोरा के हिम्मत रे, एते हिम्मत? तो प्यार करी छी त कथि के हम खेल करी छी? प्यार वाला बात वाला त मुंह में चप्पल मारबो हम। हां, त शादी विवाह के दिन ठेक प्यार का तोरा से बियाह करे बड़ो रे, तोरा से भिखमंगा से के करवा दे, लेकिन तोरा से बियाह नहीं हेतै। राम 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 राम, भिखमंगा से केना तो सुंदर के करबा बियाह बुढ़वा? रे सर, तू हमरा सलाह देबे ककर से बियाह हेतै नहीं हेतै? कथि? अरे हम पहाड़ में फुटबॉल नहीं मार, फुटबॉल फुटबॉल खेलने छियै। चुप त चुप के बुझली तू रे? ऐ रे, तू ई 2 रुपया के टोपी रख के हीरो बनै छै। ए, फिर ला, तू ऑनलाइन कर दियो बच्चा जाय के छै। बोला दे रे हमरा। बाबा। हे रे। बाजार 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 यार। बाबा हो। हां। बड़ मार मारलक गो पिंगला बुढ़वा। आ कहै छली कथी? बोलो हम पहाड़ से फुटबॉल खेल के लिया खूब गुड़ के लगा। हां, त हमहु साग तराई में लाठी भाजने छै परमंडल ढाई। अच्छा तो तू गुगला तू चलेला चस्टरी बनेले या फरिया ले, फरचिया ये ले ले। अरे सर, हम तोरे जखन मौका छी कि धियान पुताल चले भिड़े छी, देह में